सरसों के फूल में साल में एक बेर आयत, माघ के जाड़ में। जखन कुहासा उठैत अछि हाट, सरसों प्रकट होइत अछि, जेना भगवान पर्दा हटा रहल होथि। ओसमन रात भरि बनल पल में चली जायत, कहैत अछि गारा। आइ सरसों देखे जायब दहो, आइए जायब, कल ही नहीं। हर साल आइत छी जे हर साल पहिल बेर जकाँ लागैत अछि। एही लेल तऽ आइत छी। माँ एहि खेत मे आयल रहथि, दादी सेहो। ओ दुनू आब नहि छथि छा, मुदा सरसों। कुहासा हमेशा नीचे रहैत अछि, ओ उड़ि नहि सकैत, आर फूल हमेशा ऊपर जाइत अछि। एक मधुमक्खी बिना सरसों नहीं रागड़, सरसों बिना मधुमक्खी नहीं। ई दोस्ती एतनी पुरानी अछि जे पियर तितली पियर फूल बहबावा एक दोसर मे हेरा जाइत अछि, कहैत अछि। नील तितली जकाँ एकरा देखलह जे साल भर नीक जायत, माँ कहैत रहथि। तऽ आइ नीक दिन अछि। चिड़िया, तितली, मधुमक्खी सब सरसों के मेहमान, आर हम। सरसों के खेत में गीत अपने आ जाइत अछि। सरसों फुलायल रे माघ के महीना में, पियर पियर खेत, गीत खेत सँ बड़ नहीं होइत, खेत गीत सँ बड़ नहीं होइत। जाड़ जायत गर्मी आयत, सरसों झड़ी जायत, खेत।